बिहारक डिप्टी सीएम तेजस्वी यादव के कतौ से राहत भेटैत नजर नहि आबि रहल अछि। पहिले लैंड फॉर जॉब मामला में समन जारी भेलाक बाद आब गुजरात मामला में सेहो पेशी के लऽ कऽ तेजस्वी के खिलाफ समन जारी कयल गेल अछि। से वीडियो में यह खबर सविस्तार कहब, मुदा ताहि से पहिले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। गुजराती ठग बयानक खिलाफ दायर मानहानि केस में कोर्ट आ शिकायतकर्ताक बीच भारी कंफ्यूजन भऽ गेल छै, जकरा बाद गुजरातक अहमदाबाद मेट्रोपॉलिटन कोर्ट तेजस्वी के मानहानि केस में दोसर बेर समन केने अछि। आब 13 अक्टूबर का हुनका अदालत में पेश हेबाक लेल कहल गेल अछि। जनतब दी जे एहिसँ पहिले हुनकर शुक्र दिन माने 22 सितंबर का पेशी छल, मुदा कंफ्यूजनक कारणसँ हुनका समन नहि भेटल छल। भेटल जानकारी के अनुसार अहमदाबाद मेट्रोपॉलिटन कोर्ट में तेजस्वी यादवक खिलाफ आईपीसी धारा 499 और 500 के तहत मानहानि केस दर्ज अछि। हुनकर खिलाफ कारोबारी एवं समाजसेवी हरेश मेहता शिकायत दर्ज केने छलाह। जनतब दी जे तेजस्वी विधानसभा सत्रक दौरान अपन एकटा बयान में सबटा गुजराती के ठग कहि कऽ संबोधित केने छलाह। ओ ई बयान मेहुल चौकसीक लेल देने छलाह। एहिसँ पहिले 28 अगस्त का अहमदाबादक अतिरिक्त मेट्रोपॉलिटन मजिस्ट्रेट डीजे परमार मानहानि केस में तेजस्वी यादव के समन केने छलाह। ओहिमे हुनका 22 सितंबर के कोर्ट में पेश हेबाक लेल कहल गेल छल। जखन शुक्र दिन मने 22 सितंबर के एहि केसक सुनवाई शुरू भेल तऽ पता चलल जे समनक कागज एखन धरि कोर्टे में घूमि रहल अछि आ तेजस्वी यादव के पठाओल नहि गेल अछि, जकर बाद आब कोर्ट फेरसँ समन जारी केलक अछि। ओम्हर जज कंफ्यूजन के दूर करैत शुक्र दिन के कहलनि जे शिकायतकर्ताक जिम्मेदारी अछि जे ओ समन के सामने वाला पक्ष धरि पहुंचाबय। एकर बाद ओ दोसर समन जारी केलनि आ हरेश मेहता के ओकरा तेजस्वी यादव धरि पहुंचेबाक लेल कहल गेल। मामलाक अगिला सुनवाई 13 अक्टूबर के हैत। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ अवश्य पठाबी आ एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछू सहयोग करल छी विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।